नमस्कार सब गोटा के, हम रजनी पल्लवी आइ अहाँ सबके समक्ष किछु साझा करऽ के लेल उपस्थित भेलहुँ हेँ। कुशेश्वर स्थान भोला बाबा के नगरी अछि, मिथिला के शान अछि। कोसी कमला बलान नदी के संगम पर बसल ई पावन तीर्थ स्थान। एहिठमन भोला बाबा के दर्शन के प्रभाव विशेष मानल जाइ छै। स्कंद पुराण मे सेहो एहि मंदिर के वर्णन भेटै छै, जाहिके अनुसार भगवान श्री रामचंद्र के पुत्र कुश के द्वारा कुशेश्वर स्थान के स्थापना कयल गेल छलै। तऽ अतेक पुरान छै एहि मंदिर के इतिहास। हमर हार्दिक इच्छा छलए कि बाबा कुशेश्वर के आराधना लेल किछु गीत तैयार करी, जेकि एहि सावन मे संभव भऽ सकल। हम 3 गीतक एकटा एल्बम रिलीज केलहुँ हेँ। ई तीनू गीत बाबा कुशेश्वर के समर्पित छनि। एहि एल्बम के नाम छै चलू चलू कुशेश्वर धाम। एहि एल्बम सँ संबंधित किछु और बात साझा करऽ चाहब। एहि एल्बम के पहिल गीत अछि कुशेश्वर कथा। जेनाकि नाम सँ स्पष्ट छै कि एहि गीत में कुशेश्वर स्थान के खिस्सा कहल गेल छै। ओना तऽ कुशेश्वर स्थान के बहुत प्रचलित खिस्सा कहानी सब छै, लेकिन ओहिमे सबसँ प्रचलित एकटा कारी बाछी के कथा छै। ई गीत में एहि पूरा कथा के वर्णन भेटत। एहि गीतक रचनाकार छथि आदरणीय श्री उमाकांत झा बख्शी जी और संगीत हमर देल अछि। तऽ आगू के गीत पर चर्चा करऽ सँ पहिने चलू एहि गीतक किछु अंश सुनै छी। कारी बाछी रूप मनोरम देखिते मुग्ध नयन होइ जाय, काम धेनु जनु उतरल भूपर रूपक वर्णन कहल न जाय। घास चरैले आबै छलो ठाढ़ होइत नित एके ठाम, दूध चुआबै शीश झुकाबै लगे जेना की करे प्रणाम। एतबे काज करै छल नित दिन सघन कुशक वन में सुनसान, अपन स्तन सँ दूध चुआ कऽ भऽ प्रसन्न पुनि कर प्रस्थान, भऽ प्रसन्न पुनि कर प्रस्थान। एहि एल्बम के दोसर गीत अछि हे कुशेश्वर नाथ अर्पित। भक्ति भाव सँ भरल ई नचारी सुनि कऽ मोन प्रसन्न भऽ जायत। एहि गीतक रचनाकार छथि आदरणीय श्री विमलेश किंकर जी। तऽ चलू इहो गीतक किछु अंश सुनै छी। धन्य मिथिला के धरोहर, धन्य अपनेक धाम थिक, श्री राम सुत उपकार कैलन नगर में आनि कऽ, कुशेश्वर नाथ अर्पित। तेसर गीत अछि दानी कुशेश्वर औढर दानी। एहि गीतक रचनाकार छथि आदरणीय श्री अमरनाथ मिश्र अलबेला जी। एहि गीत में सेहो संगीत हमर देल अछि। दानी कुशेश्वर औढर दानी, शंकर स्वयंभू भोला दानी, दानी कुशेश्वर औढर दानी, शंकर स्वयंभू भोला दानी। ई एल्बम सब म्यूजिक प्लेटफॉर्म पर उपलब्ध अछि। प्लेटफॉर्म के लिंक एहि वीडियो डिस्क्रिप्शन में देल छै। तऽ अहाँ सबसँ अनुरोध अछि कि ई म्यूजिक एल्बम चलू चलू कुशेश्वर धाम के सब गीत जरूर सुनू और बस सुनबे नहि करू, एक बेर बाबा के दर्शन के लेल कुशेश्वर स्थान सेहो चलू। बहुत बहुत धन्यवाद। जय भोले बाबा, जय बाबा कुशेश्वर। करू कुशेश्वर नाथक दर्शन, बाबा कुशेश्वर हिता सहाय,